बाप रे बा। हाँ, कैसा ए घर आइते, घर आइते हे कनिया। हाँ, के छथिन? हमरा अंगना एलियै? हम एगो भात बिखार मांगे चाहे वाला छी, बुझला? कनि हमरा भात दे दे, हम 2 दिन 3 दिन से भूखाइ छी। कहलियनि कि भात तऽ देतियनि रहए, लेकिन देखै छियै अखनी आ खा लेलियै हन। धियो पुता सब खा कऽ आ सबटा चलि गेलै जा हन। हे, केहन छा? एगो भात बिखार एलो दूरा पर मांगे, ओकरा तू घुमै छ? जा रे, भात बिखार के लोग अपना आगू के छिपा दे, लेकिन घुमबै नहि। सुनथिन। आँय? ने हम नहि घुरैतियनि रहए। हिनका हम खाय लए दऽ देलक। केनिया देर पहिले अयथिन रहए तऽ हिनका हम खुआ देतियनि रहए। आब खा लेलियै, आब जाइ छियै काम काज करै लए। तब सब अपने बर्तन भर ढीर खा लेला, सिलौटी नाथ मोटा गेला, पेट उच कऽ लेला। बुढ़िया ए। की आय, बुढ़िया की आई? जाउ ने, देखियौ ग, ओहि अंगना आर मे, बगल वाली आर के अंगना मे। हमरा लगन आब खतम भऽ गेलै। अखन हम जाइ छियै बाध बोन, नहि तऽ फेर बना कऽ खिया देतियै रहए। जो। ए। दोसिया, तोरा तोरा हंडी में बज्जर खसतो, तो चूल्हा पर ठनका जेतो, तोर खानदान उलट जेतो, तोरा देह में घुनाटी देतो, मोटाई में घुनाई देतो, पेट में घुना जो। फू, हाँ जो, एनते बज्जर गिराइते रहतो तोरा। अरे बा, उ मोट के मौगी यहाँ गेली मांगे तो तनिक भात नहीं देलक। जो तनी एकरा से पूछत। कनिया ये ये हे, तनी हमें हाँ बनैला कुछ खाइ ला तो दऽ दे। के छी अहाँ? हम छै एगो भात भी खाय। भात भिखार? हँ, मांग चांग के खाइ छियै, कहीं पशु तऽ जाइ छी। भोरे भोरे जे चलि एलियै ककरो ओतऽ मांग, तऽ भोरे भोरे भात पसेने रहै छी है, लोग? दुनिया कहाँ से कहाँ गेल। गाय रतका गोबर निकाल लेलक, आदमी रतका गु निकाल लेलक, आ एकरा ला भोरे भेल। जब ओहि अंगना में गेलियै तो मौगी भात दाल तरकारी भर दिन खा कऽ चौकस भेल, आ एकरा ला भी भोरे भेल। देखियौ, सब रंग के लोग छी दुनिया में। आब कोनो सवेरे बना के खा के सुतले रहतै तऽ ओकर हम रिक्स नेने छियै? हम तऽ अखन सुति के उठली है, गोबर काढ़ली है। पहिला काम छी गोबर काढ़ली आ सानी लगाबै ए छी। देबे के है दा, नहीं देबे के है नहीं दे। एते बहाना नहीं बना, बुझल? केकरो एक थारी खियाइला से कम नहीं जाइ छै। बनल रहैत भात तऽ दऽ दीती अहाँके। भात की, भात दाल तरकारी बैसा के खुआ दीती आ दैयो दीती, लेकिन हम अखन सुते के उठलियै तऽ हम बनेबे नहि केलियै भात, तऽ कतऽ से हम तो दियै? साफ साफ कह ना धोछिया, देबे के मन नहीं। देखियौ, गारि किया पड़ै जो छी? ना जे जे भात दाल तरकारी हमे बनल में बच जाइ है। छै तो हइजा के सब चुनकी के है, भीछो भिखार छी अहाँ, दुआ जो देब कि देखबै में बदुआ पता देब? निकलतो। देखियौ। जो। भात जब नहि बनेलियै या तऽ ने कहै छी कि नहि बनल छै, ताहि दुआरे। आ 5 गो रुपैआ लेब? कला ले पाइ, हम कला ले 5 गो बिस्कुट रुपैआ? कीन के खा लेब, लेकिन ना। भात नहि बनेलियै। हमरा भात के आदत है, हम भाते मांग खा खाइ छी। नूनो भात आता दऽ दे। ये तऽ बात मानू ने। आँय भिक्षु भिखार छी, हमरा अंगना से ने निराश होके नहि जाउ, बुझली? भात नहि बनल छै, आओर किछो लेब तऽ कहू। भात हमरा चाही, आरो किछो नहि। कथियो घर में है? कथियो घर में भुस्सा देवा, भुस्सा ले ले छा से। भुस्सा कहाँ दै छी? कहलियै तऽ 5 गो रुपैआ लऽ लियौ। 5 गो रुपया के लाए बड़ा तू धनवान आ, हम बड़ा भिख मंगा है। भात मंगलियो कि तू अपन औकात देखाबे लगला आँय? ये अहाँ के छी, नहि छी से हमरा नहि तो हम जानै चिन्हबो छियै, नहि केना कैला। अहाँ बाजऽ लगली। हमरा से ज्यादा मुँह नहि लगा, हमरा तो चिट्टा के झटक में धब। देखियौ। हाँ। जे भोरे भोरे कोन चलिए नहि चलिए, भात लए हमरा एते शराब के चलि गेलै। एते सवेरे ककरा ओतऽ भात बनल रहतै? भात बीचो भिखार के आइ काल्हि बड़ा गौरव हो जाइ छै। कल के धोतिया सब बेटवा चाही सँ भात भिखार के नहीं तो लगतो कि एक टाइम ले खिया देबै तऽ कहे एगो कन हये कनिया, कनिया ये, इने वाला, इने वाला। अरे हाँ। घर है तऽ ने हम अपन घरमे छियै, कतऽ जाउ? कहलियो कि कथी छा बनैले, हमरा दऽ दे तनी, हमरा बड़ी जोर भूख है। दूगो बेटवा जाय ना गेली, लेकिन दुनू बेटवा जाय हमरा नहीं देलक। देखियौ माय, हम आइ सोमवारी कैले छी। हम खाना वाना नहि बनैले छी ने, हम खेबै ने हम बनेबै। हँ, एतबार या सोमवार या मंगलवार ई करै छै। हैं, हमर आरके जमानामे सूत कऽ उठै बुढ़िया सब आ एक हांडिया बसिया भात खा ले। देखियौ, पुण्य सोमवारी करनाइ, मंगलवारी करनाइ, ई पुण्यके काम छै। घर वाला खातिर करै है, परिवार खातिर, सुख तऽ शांति तू खातिर केकरा करै ला है। सकैला? साँइ ला कि बेटा ला कि भाई ला कि बाप ला? केकरा? सोमवारी को कर सुख समृद्धि के खातिर करे है, घर वाला के खातिर करे, जब लंबा आयु हो। बड़का पंडितान के नानिया बन गेला, एक महीना में नहाय के होबा आ बड़ा पंडितान के देखियौ, एहन नानी बात बनै नहि छै। कहू से कहि दै छियै। अहाँ जा, ककरो जा, अथी जस नहि कर सकै छियै आना। जस नहि कर सकै छै। तऽ खाना नहि- देबे के हाथ दा, नहीं देबे के हाथ नहीं दे। तोरा में हिस्ट्री बायोलॉजी नहीं लियो। सुन, सोमवारी कहता, मंगलवारी कहता, बुधवारी करा, हमरा कोई मतलब गान ला धोइ से ओझा कहे कहे न। देबे के हाथ दा, नहीं देबे के नहीं दे। तोरा में हिस्ट्री बायोलॉजी नहीं सुनाबे। देखियो 10 गो रुपया लेबै तऽ हम 10 गो रुपया दऽ सकै छियै, लेकिन हम खाना नहि दी सकै। खल्लर पड़ो तोरा बटुआ में, बज्जर गिरो तोर पेटी में, हैजा घुसो तोर कमाई में। देखियौ। 10 गे 10 रुपया के एना गुमान किए सराबै छियै? दे, 10 रुपया के गुमान दे कहै छै। अखनी चाहबो तऽ 10 लाख रुपया फूक देबो तोरा देह में, हमरा तू चिन्ह 10 लाख रुपया फूक दियौ ने कनि। आ ना धोतिया हमरा देबे तऽ दा, ना तऽ हम चल दी। नहि हे, नहि बनैले छी तऽ कते से दू? बाप रे बाप, कोन धोतिया के भोरे भोरे मुँह दुखली। 3 अंगना गेली लेकिन 3 अंगना में कोनो ने इतना खाय ला देलक। ठीक छै, जाउ। केहन है हमर दिन भऽ गेल से नहि जान। हे दाना तनका सीधा लेबै? बाप के करेजी में तोरा उसिन के खबै आँय? तऽ कतौ बड़का के खा लेब। हँ, हमरा नहि है कच्चा सीधा लेबे के। कच्चा सीधा लेबे के रहतै तऽ कुंटल के कुंटल मकई आ गहूम लेके हम रखती रह। देखियौ, गहूम लेबै? नहि लेबै धोतिया। तऽ कथी लेबै? हमरा दालि लेबै? नहि, हमरा भात चाही। देखियौ, तऽ हम पाबनि करले छियै तऽ कते से भात दू? पाबनि छै घर में हमर कोई नहि है, हम अकेले छी आ सो में पर्व पाबनि करले। कैले छियै चाहे पबनी कैले छियै तऽ आरो नीके ने जे एगो भात बिखार के खिया देबै तऽ आरो पुण्य मिलतौ। नीक ने होतौ धोतिया, एगो भात बिखार के नहि दै छियै, भुखले पेट जेम जाइ छै। देखै तो बरफ सुफान नहि होतौ, एनते तू दिन दिनाइत ना रहबऽ। नहि सराफू। देखियौ, आइ हम सोमवारी कैले छियै, देखियौ मांगे लियल रहे, सराफ के चलि गेलै। ये कहाँ छियै ये कनिया? ये बाप रे बाप, आब नहि। ये एगो बुढ़िया अयलै भोरे भोरे, खा कऽ उठलियै आ से भात मांगै लए अयलै, आ से हम कल पर जाइ छलियै तखनी अयलै, आ नहि देलियै ओकरा भात, हमरा खतम भऽ गेलै, आ से माय गे माय, आ से बुढ़िया घुरि कऽ गेलै। अहूँ ओतऽ बुढ़िया गेल छला? आ तखनी से हमरा पेट में दर्द होइया, आ गेलहुँ घास ला, घासो नहि केलियै, दौड़ल एलहुँ अहाँ लगन। ये कनिया, ये कनिया, ओ बुढ़िया अहूँ ओतऽ गेल छला? हाँ, हमरो लग, अहूँ लगन आयल रहे। गे उजर साड़ी पहिले बौआ चलैया, भात मगे चलैया। कहली 5 गो रुपैआ लऽ लिअ, चलि जाउ। भोरे भोरे के भात बनबै छै? बाप रे बाप, अहाँके तऽ कहै छी नहि नहि सहा होइया तऽ पबनी तिहार नहि करू। पबनी तिहार कऽ लै छी अहाँ आँय? आ पबनी करै छी, पेट में दर्द तऽ नहि हुअ के चाही। कनिया नहीं ये तो हम कुछो खेले रहती तब ने पेट में दर्द करते ई पाबनि में। ये एगो बात कहू? हाँ। भोरे पर आते एगो बुढ़िया आयल छले। बुढ़िया? अहूँ अंगना? हाँ, तभी से हमरा पेट में दर्द उखड़ गेल। केहन रहैया, केहन कपड़ा पहनने रहै? उजरा साड़ी पहनले रहे। बाप रे बाप। उजरा बाल रहे, वो दांत और अजीब टाइप के, मुंह और अजीब टाइप के रहे। ई वाह सब वाह, अजीब वएह टाइप वएह के। मैया गे मैया। हमरा बुझाइया वएह बुढ़िया सबके कहने चल। ये कनिया, ये कनिया, आब कोन उपाय करबै? ये एक काम करू ने। कहलहुँ कि जे चलू रे बुढ़िया के कतौ ही आसपास में तऽ खोजे ला। ये वही बुढ़िया कभी जे पेट के केम्हर दर्द गेलैया? उम्हर गेलै हन, हमरा लागे उ डाइन छलै। नहीं तऽ मरि जाम के माय गे, चलो।